कि सब धन देता लुटाई रे बउआ, आ सब धन देतो लुटाई रे। हमरा दुनू भाईजी के देख के तऽ किछु कहले नहीं जाइए, लेकिन खराब भेला से काम नहीं चलते। आइ आइ बौआ के मुंडन फेर दोबारा थोड़ी हेतै, आइ पहिल बेर भए रहल छै। कने एक बेर दुनू गोटा, कने एक बेर दुनू हाथे उठा कऽ ताली बजा दियौ, कने उठा के। हम बुझै छी अहाँ दुनू लजकोटल छी, अहाँ दुनू डांस कऽ नहि सकै छियै, लेकिन जेहे छै कने ताली बजा कऽ कि बाप तोहर अलबेला रे बौआ, बाप तोहर अलबेला रे बौआ, सब धन दे तो लुटाई रे, बाप तोहर अलबेला रे बौआ, सब धन दे तो लुटाई रे, सब धन दे तो लुटाई रे बौआ, सब धन दे तो लुटाई रे, सब धन दे तो लुटाई रे बौआ, सब धन दे तो लुटाई रे, बाप तोहर अलबेला रे बौआ, बाप तोहर अलबेला रे बौआ, सब धन दे तो लुटाई रे, बाप तोहर अलबेला रे बौआ। मामा हमर हमर पियूषा जी अखन सदमा में छथिन, ओ सोचै छथिन जे हम की करिए, लेकिन ई नहि बुझै छथिन आइ शांति से बैसला से काम नहीं चलते हैं। दीदी के, दीदी के किया कहबै यौ, दीदी के हम नहि कहि सकै छी। दीदी के कहऽ के लेल और कलाकार सब छथिन, ओ कहि सकै छथिन, लेकिन हम नहि कहि सकै छी। कि हम कहलिया, हमर राजीव भैया अखने कहलखिन जे दादी के नहीं ला, लेकिन हम कहब कि हम कहलिया अरे नानी के नहीं ला, आ नानी नक बिछ के तोहरे, आ सबसे बढ़िया दादी के अनते, सबसे बढ़िया दादी के अनते, दादी सबके सिले तोहरे, सबसे बढ़िया दादी के अनते, दादी सबके सिले तोहरे, बाप तोहर अलबेला रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे, चाचा तोहर अलबेला रे बउआ। हम कहलिया हे रो, हम कहलिया हो चाचे के नैला, लेकिन ई बात हम नहीं कहै छी, ई बात राजीव भैया कहने रहथिन कि हम कहलिया अरे चाचे के नैला, आ फुसुर फुसुर बतिए तोहरे, लेकिन हम चाची के लेल एहन बात नहीं कहि सकै छी। हम कहबै कि हम कहलिया अरे मामी के नैला, आ फुसुर फुसुर बतिए तोहरे, आ मामी छथिन इएह मे बैसल छथिन, ओ नहि आबि सकै छथिन, लेकिन हम तऽ जा सकै छियै मामी के पास मे। सुतल गेलखिन एते जल्दी कि हम कहलिया अरे मामी के नैला, आ फुसुर फुसुर बतिए तोहरे, मामी सुतल चल गेलखिन सर। अच्छा मामा आयल छथिन ना, मौसी छथिन। कि हम कहलिया अरे मौसी के नैला, आ मौसी नक बिछ के तोहरे, आ सबसे बढ़िया दीदी के अनते, ताली बजबै, सबसे बढ़िया दीदी के अनते, दीदी सब कर तोरे, सबसे बढ़िया दीदी के अनते। काज करतौ रे। लेकिन हेलो, आइए के दिन छै जे मामी मौसी से किछु असलल जाइ छै, आ एना नहि काम चलत। आइ आइ एना नहि चलतै। मौसी के ले, हम मौसी के ले की करबै? हाँ, और छथिन ओ ले जा सकै छथिन, लेकिन हम मौसी के ले जाके किछु नहि कऽ सकै छी। कि हम कहलिया अरे मौसी के नैला, इहो मौसी छथिन, आ मौसी नक बिछ के तोहरे, आ सबसे बढ़िया दीदी के अनते, सबसे बढ़िया दीदी के अनते, दीदी खूब काज करतौ रे, बाप तोहरे अलबेला रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे, सब धन दे तो लुटाई रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे, सब धन दे तो लुटाई रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे। और बउआ के चाची सेहो पीछे में नुका के बैसल छथिन, यानी कि हमर भाभी जी। लेकिन हिनको कहबनि, हाँ, चाचियों के बहुत बड़का योगदान रहै छै सब में। गेठरिया खोलू ये चाची, बउआ के चाची के लेल गेठरिया खोलू ये चाची, आ दुआर पर एलिए कलाकार, गेठरिया खोलू ये चाची, दुआर पर एलिए कलाकार, गेठरिया खोलू ये चाची, गेठरिया खोलू ये चाची, गेठरिया खोलू ये चाची। एक मिनट, लेकिन एक दिसन से सब मौसियों कंजूस नंबर 1 निकललखिन। अच्छा, मोबाइल के कवर में रखे छियै, ई तो बहुत पुराना आदत भेलै मोबाइल के कवर में पैसा रखने। लेकिन बउआ के मौसी 2100 रुपया निकाललखिन। बताओ, मौसी छथिन, कंजूसी से काम चलते। और चाची के लेल कहबै, गेठरिया खोलू ये चाची, गेठरिया खोलू ये चाची। आ कनिक बेर सब गोटे ताली बजा कऽ कि दुआर पे एल कलाकार, गेठरिया खोलू ये चाची, दुआर पे एल कलाकार, गेठरिया खोलू ये चाची। हमरा चाचियों के नहीं रहल गेलन, हिनको तरफ से सुंदर सन कते दलिए 251 कि 151। हमारा बउआ के चाची के तरफ से सुंदर सन 251 रुपए के पुरस्कार। बहुत बहुत धन्यवाद बउआ के चाची जी के। आ बउआ के मम्मियों पीछे में नुका के बैसल छथिन, हुनको देख रहल छियै। अरे बउआ के मम्मी फिल्मी हीरोइन, बउआ के मम्मी बड़ा सुंदर लागि रहल छथिन। लेकिन बउआ के कहबै कि घूमि रहले घूमे रहले अरे बाल रे हरिलवा के, कि घूम रहले घूम रहले अरे केस रे हरिलवा के। आ बउआ के मम्मी के तरफ से सेहो बहुत सुंदर सन पुरस्कार। कते दै छियै? कहै छथिन जे दै छी से रखियौ ना। बउआ के मम्मी के सुंदर सन 501 रुपया के पुरस्कार। बहुत बहुत धन्यवाद हिनको। आ कनि हिनको लेल एक बेर कनि ताली बजा दियौ सब गोटे।